अपना ज्ञान में हम अपना माय के कहियो सूतल नहीं देखली। घर में लोग के उठा से पहले ब्रह्म मुहूर्त में वो उठे, घरक ऐठ कुट पीढ़ी चौकी सब साफ सुथरा क क लोकक जलखै पर पिए चाह शुरू करे, राति में सबके खुआ पिया के सुता दे, तहन बाबू के पैर हाथ जैत के सब जब सुति रहे तखन सुते। तै माय के लेल हम अपना दियादनी के कहैत सुनलियनि। एक बेर हुनका ओतऽ जहन टीवी किनायल रहनि तखुनका गप छै। तऽ बेटी पुछलकनि, गै माँ, दाइके टीवी देखऽ देबही? तऽ की कहै छथिन, लुत्ती धिपा कऽ दागि नहि देबै आँखि। आ तेहन अपशब्द बजलखिन जे बजलो नहि होइए, जे ओहिमे एंटीना गाड़ि देबै। आ एहन एहन लोक के भगवान कोना आइ तक एहन हरल फूफल रखने छथिन से नहि जाय। अरे बाप बाप, हम ओकरा एकटा छोटका टीवी आनि कऽ देने रहियै जे तू चुपचाप अपन देखैत रहियै। हमरा मोन अछि बाबू के तऽ हुनकर ख्याल राखऽ के चाहै छलनि, मुदा ओहि समय के पुरखो सब तऽ अपन मौगी सबके पैरक जुत्तिये ने बुझै। चरखा काटि काटि कऽ हमर माय बाबू के रंग बिरंगक धोती कुर्ता बंडी देथिन, गमछा सबके रंग बिरंगक झाड़ में तौनी सबक मछेर पर चलते सबटा जखन सुतली राति में ओकरा टाइम भेटे चरखा काटऽ लागे। आ अपना ओ पुरान गुजरी चिप्पी लागल बाइल साड़ी पहिरथि। तोनियो नहीं ओढ़े। आ हँ, ठंडा में ओढ़नो नहीं देह पर रहैत रहन काज करे काल। कहिए कह की हो हमरा काज में नहीं ओरियाइया, काज करैत रहै छी तऽ देह में अपने गरम आबि जाइया। भरल पेट बच्चा लऽ कऽ ढेकी जाँत उखड़ि सबटा ओ काज करैत रहै छलखिन आ हुनका अंतो तक वएह जीवन रहि गेलनि। गहना गुड़िया सँ लादल ओढ़ने पहिरने रानी महारानी जकाँ एतऽ आयल छलीह आ तखन कोनो गहना गुड़िया हुनका रहलनि नहि, कारण ओ सबटा ननैद सबके दऽ दऽ देलखिन। आ बादमे एकटा कानक बुट्टो नहि रहनि। जाहि बेर आँखिके ऑपरेशन करेलियनि ओहि बेर एकटा कानमे ढेला कीन कऽ पहिरा देलियनि तऽ लगली कानऽ। कहलनि कि जे बड हर्ख भेल हमरा कनिया। केना ने कहि दियौ।